छै किछु कहै के नहि जाय आ लगै छै जेना एहन पुतोह नहि देखलहुँ ऐ, एक रत्ती घरमे नहि सुतऽ दै छह तोँ एक रत्ती नहि है दुश्मन छिया दुश्मन दुश्मन आ बूढ़ भऽ गेलखिन हन आ नाक लगले छन अखन तक हम धिया पुता के गोमूत करिए कि हिनकर करिए तें कहिए कि जे है तऽ बिछौना की पर केलिया की केलिया आ घर महकै छ कतौ मूस मरि गेल हेतै ऐ कतौ किछु भेल हेतै मूस तूस कोनो चीज आनि कऽ धऽ दे से महकै छै तऽ तोँ कहै छै हम हाँ, मूस महकै छै मूस यानी कि मुइत मुइत के सौंसे बिछौना में रखने छै आ नहि खरे ने महकै छै आ तब मूस महकै छै हम आँय? दूध हमर पिए वाला नाक खराब बच्चा भऽ छी गेलै। दूध पिए वाला बच्चा छियै करिया कते एब लगबै छ कते एब लगबै छ अच्छा देख रोज रोज नुआ रोज रोज टाइम नुआ लागल खींचऽ पड़ैया रोज रोज नुआ खींचऽ पड़ैया आँय बुढ़िया के करऽ पड़तै तब ने बुढ़िया बुझतै धिया पुता मुइत दैत हेतै हैं? हाँ हमर धिया पुता हिनकरा बिछौना पर जाइ छनि ओंघराइ लए सुतै लए बैठै लए जे मुँह दै छनि हिनकरा दुआरि पर अथी पर बिछौना पर अहू ने कहि सकै छियै जे तोही सब मुतने हेबा तो ही सब मुतने ते ई गमदी मार के पड़ल रहैया बिछौना पर दिन कथी ला बुढ़वा के मारे छ तखन तक घर में चले सुतल लगल घिसिया के मारे छ कहले हां नहीं दियो गन दियो गन एकदम से हिरुला लगा ओइ पर हगत मुतत ओहे पर हुनका मारलक हां बड मारल को गे घर से घिसिया के मारलक तोरा अंगना में हे हे देख हे देख हे देख मार बोल के बुढ़वा के देख ए तू मारे छी कथी लगे देखियो हे ए मारे छी हे देख देखी देखे धोती फिसल छै हां हां एना जे मारे छी मोटर हमरा की किया छी मुतायत किया मुतायत हमरा हम बच्चा छी हम धोती में मुतै छी जाइ छौ तोर धिया पुता ओहि बिछान पर धोती हैं? में नहीं मुतै तऽ मुतै छौ हैं पेशाब करै छौ कहिया आ तू गेलियै बुढ़बा के घिसिया कहिया के मारै छी गेलियै कहिया गेल हमर धिया पुता ये आ सेहा तू नहि जानी कहबै। तऽ कहै छी कि घिना देलियै आ जमान से लए कऽ जे हम बूढ़ धरि छलियै तऽ हम केना केलियै हाँ हेबे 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 देखियो मुइत लेलक देखियो मुइत लेलक तऽ की करतै बूढ़ छै तऽ की करतै बाप चल बूढ़ छै चल कल चल कल। कह देली हन आइ दिन से जे हमरा कहली हन बर बिछौना खींचै ला अथी करे ला बिछौना हाँ तोर बाप छौ से खींचो हाँ, नहि खींचे खींचबी लेबो। नहि खींचे करबी लेबो। ना बाप रे बाप एहन एहन नहि देखलहुँ कतौ एहन नहि देखलहुँ तू उठा तू हम कहियो जमा चमड़ा हटल नहि तू मारबी चक मारलक जे धोती में मुता के चल हम धोइ लेबै चल कहियो ने हमरा मुँह तक ठोर ठेकान तऽ छेबे नहि करे चलो धोइ लेबै हम, चलो ने घर पर। जबकि हम अपन घर में चलो बेसी तंग करते एकरा बिछौना पर जाके देख देबै हम। हट जा तू। चलियो ने चलियो चलियो घसाइए दब हगल मुँह तक के बूढ़ भऽ गेला ना ठोर ठेकान गै, नहि छै तू कते केलही एकर जे तू मारै छियै घिसियाबै छी किया ने हम अपने हमे कोनो मरि गेल किया नहि करै छियै गे मरि गेल छै हम कोनो गे मरि गेल ए, छियै चलू ने कनि मुँह साफ कर दिअ चल चल हम धोइ देबै चल ने हम कल पर लेहा देबै चल ते कहिए कि जे घर में हम घुसै छियै तऽ खरेने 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 की महकै छै नाक नहि देल जाइ छै ओहि घर में हैं? हम की जाने गेलियै सारा दुआ के बिछौने पर सारा आध होइ छै है मुइत कऽ रखने रहै छै। बाप रे बाप। आगे दैया देखियौ तऽ केहन जुग जमाना आबि गेलै हर टोला पड़ोस के बुढ़बा सबके देखली हन लेकिन एहन बुढ़बा कतौ नहि देखली जे घरमे मुतै छै घरमे हगै छै गे दैया गे दैया दीदी कतऽ चलली मुँह छुपायल धर मुँह की छुपायब जाइ छलियै कोनो काज से की भेल से कैला ई बार की अपन ससुर के गर्दन मरतन नहि खिचलियै जे देखी आँय हैयै हाँ। कथी बाजि रहल छी अहाँ जे देखै छी आँख से हम बजै छी कथी अहाँ देखै हम बजै छी कि पूरा टोल पड़ोस के मोहल्ला के आदमी सब बजै छै की बाजै छै पूरा टोला के लोग की ए कहै छै दीदी सौंसे मोहल्ला के बुढ़बा के देखली लेकिन अहाँ जे के बुढ़बा जे ससुर छै तेहन नहि देखली आइ तऽ खाली मुतबे करै छै काल्हि जाके देखा कहिना अहाँके बिछौना पर जाके झाड़ो फिर देत हाय चुपचाप रहू बेसी फालतू बात नहि बाजल करू हमर छै ससुर आ हमरा बिछौना पर हगै छै मुतै छै तऽ अहाँ ओहिठाम भेज देलहुँ हन जा। अहाँ एको दिन खींच देलियै हन हमर अरे ससुर से के बात घुटि नहि कहै छी फालतू में खिसिया जाइ छी पर। तऽ कथी कहै छै ससुर तऽ हमरो यऽ बुढ़ा गेलै कते से नहि देखै छी लेकिन अखन जाय बाड़ी में झाड़ा फिरे आयब आ अथी पेशाब करै ला अहाँके की इलाज विचार नहि होइया घिना पीती नहि लगैया उ सब देख के आँय? घिन की केना जाइ छी उ सब गन्दा वन्दा घिन खींचै तऽ ला, छी, एते छी, छी। लगैया जे कखनो कतऽ मन खिसियाए तऽ मन होइया कि सरा धुआ के उएह ठान मुड़ी पकड़ के मचड़ि दीती से किया नहि करै छी पकड़ के मुड़ी के रगड़ देब तऽ छाती पर चढ़ के बाटी के फोड़ देब बाते खराब सहिए कहै छी अहाँ बुढ़िया की मर गेल हन बुढ़िया नहि कऽ सकै छै बुढ़िया करे ला जाइ छै तऽ? अपने बुढ़िया सौंसे दुनिया टंडेली दै छै अरे अहाँके कहै छी हमरा सब करै ला। आयत तऽ एकदम से हुकूमत एको टा काम काज नहि करब बुढ़बा के मोड़ दियौ कते दियौ सोड़ दियौ अहाँ ओकर नौकरानी छी जब करते मर्दन खींचेला काल्हि के पैंटे में हकते तऽ धोती में हकते जाके से सब साफ करब हाथ से आ एना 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 कऽ के कथी लए करब? आ उएह हाथ लऽ के अपना खायब। धिया पुता के करब के बुढ़वा मुसा के हम करब? ठीके कहलियै। अखन तऽ अहाँ। हमही कहलियनि, जाउ ने कनि आगे, सब कोइ कहत। हमरा तऽ मालूम यऽ, कियाकि टोल पड़ोस के सब जानै छै कि घंटी बुढ़बा केहन है। कन हमर जे ससुर एना करतै तऽ भर दुनू टांग के पकड़ चीर देबै हम। से चिन्हलकै नहि ओना केहन छी। जाउ गे, देखू गे आगे टोलामे की सब कहै छै। हमर बात तऽ खराबे लागत। नहि, कला खराब लागतै। ठीक छै कनिया, जाइ छी हम, जाउ। ठीक है, हमहूँ जाइ छी बथानी पर, हमरो काज यऽ। औना नहि मुता, हमरा मारलक तखन मुता गेल। मौगी। हँ। कैसिए के मारै छला? हँ। ले दो दो जाय से हम चल जाइ छियै, कोरो के मारे के शुरू कए दै छी। ले धो जल्दी, पटियो खींचऽ पड़तै। हम छियै ने। ले भए गेल, बेसी नहि सर्दी लगतै, मन खराब हेतै। जा, हम पटिया धोबै, रौदमे देबै। तो जे मरि जेबै तऽ बड़ दिक्कत हैत हमरा। हम तऽ कहै छियै तोरा अगाड़ीमे हमर मृत्यु भए जाय, मरि जायब हम से नीक। नहि गे, नहि मरिया। तो मरबा तऽ कहियो कालके यदि हमरा झाड़ा पैखाना बढ़े तऽ के? तऽ हम ई छौ ने जे पैत परन बचक भरि गाम कोइ बुझलकौ? ना। जमान से लए कऽ तोरा तऽ जमानिए सब ओरी छौ पेशाब करे के बिछौन। पुतहु हमर दुश्मन छौ। हैं? पुतहु दुश्मन छौ। जाइ छौ। आह, जे लास्ट से हम नहि बाजै छियै ककरो। ठीके छौ। जो जो, रौदमे बैठ जा, जा। की करबै, हमरा कपारमे इएह लिखल। मुता तऽ हमरा ठीके जाइए, होशे नहि रहैए यौ सरकार। कखन भट दै एके बेर लागत आ जाले बाहर निकलबै निकलबै ताबे हरहरा कऽ भऽ जाइ छै। एहिमे हमर कोन दोख, कोन दोख हमर? की करबै, मरि जेबै तऽ एकर दशा हेतै। हम मारलकै बुढ़बाके भूत। ककरा कहबै? जा दै छियै रौदमे सुखतै, फेर साँझ खिना बिछा देबै। जाइ छियै ओकरा खाय ताय लए देब। बाप रे बाप, एकदम से कुंभकर्ण के नींद लऽ रहल छै बुढ़वा आ ततनी गेनहाइ छै फेर आइ घर। गै माँ गै माँ, हमरा नहि बर्दाश्त। मैया गै मैया, बाप रे बाप। गै बुढ़वा मुसा के शरण भलो रह गए। टुनकी वाला के हेजा उठले घरे में है कथे ने। गै मैया गै मैया, थू रे सारा धोआ नीक नहीं तोरे बाजार परुआ रे, हेजा वाला, मरकी वाला, टुनकी वाला रे। मेघ में गई सबसे गांव में बुढ़वा मुंसा देख लो, एहन सारा धोआ नहीं देख लो। बाप रे बाप, देख त मुँह छलै त मुँह छलै, आब है गो के घरे में रखै छ। की भेलिए अहाँके? बोजने बजने बिना अथी भात नहि होइया? हां। खाली बजे के बीमारी अहाँके धऽ लेल है? हां, हमरा हेजा उठल छै। ए मक्खी हमरा किया लगै है? एते गन्हा है किया? बाप में जे अहाँके यऽ एकदम से की कहूं, अतर के तेल जे गतर में लगेने रहे से गम गम करे छै घर। ये कथी लागल है ई पीरा पीरा? लागल छै, देखियौ देखियौ है के जे बाप घर में बाप रखने रे छै। बाप, के हेक देलकै ई? के हम तऽ अहाँके बाप हगलक हन। बुढ़बा हेक देलकै घर में? नहीं, देखियौ ने जाके देखियौ गो, बीचे घर में बाप है रे के रखने बाप। छै। एते दिन तक कहै छै लोक सब जे बुढ़बा घर मुतना है, घर में मुतै है, आब घर में हागहू लगलै। कहाँ गेलै? गेलै कतऽ बाबू? देखियौ गो घर में पहिले हमरा ओ तेल। बाबू, आइ बुढ़बा बुढ़रा उठा, देखै बाप रे बाप, देखी बीचे में एक चौथ हेक देने रे बा। हैं, ई देखिए त। के झाड़ा फिरा जाओ आँय? झाड़ा फिरे रे, तू बाहर निकला पहले, बाहर निकल। लोटामे पानि दऽ दे, चलि जाइ छी गाछी। हाय गेलै छा त कथी जा बाहर जा झाड़ा फिरे? कथी जा जा बाहर झाड़ा के- फिरे? के हेक कथी जा झाड़ा फिरे? हैं हैं? दियौ ससुर। के हेक आँय? देलकै? के के हेक? हेक देलकै? हम हेक देलियै। के हम चाय थरिया के होइ छै आ आ घर में हगैला होइ छै? हम नहीं, हम नहीं, हम। हे दिनकर दीनानाथ, हे दिनकर दीनानाथ, जँ हम हगने होइए, जँ हम हगने होइए तऽ तू तऽ जानै छहक ना। हाँ। हाँ, तऽ चुपे रहिया। हमहूँ सब जानै छियै, उ नहि जानै, हमहूँ सब जानै छियै। हम हगने हेबै हे दिनकर दीनानाथ तऽ तू चुपे रहिया। चुपे रहिया, तोरा कोरी फुटि जेता, लखवा धरे त भूसप्पा तोरा काटि चुपे लेता। के मतलब भेलै जे तोरा सबके नहि शराप देथुन। शराप नहि देतै, बाप रे बाप। हम नहि हगलियै। आइ हम बूढ़ भए जाइ छै, नाक लागल जाइ है। रे बौआ, धिया पुता है तऽ चलते। सौंसे गो, सौंसे गो। बाप रे। के लोक हमरा चलो ने दिया रास्ता पे, चलो। बिलाइ नहीं तिलाइ बोकरि देने हेतै आ हेक देने हेतै। बुढ़िया कता गेलै? बुढ़िया कता गेलै? बुढ़िया के बजाओ, कहियो ओकरा पोसतै। हां। साफ कर दे घर को आ गोबर लके पूरा घर के निपते, देहरी के निपते। पंचायती करैत हैत। रह केहन भऽ गेल केहन भऽ गेल मारि देतो सब केहन भऽ गेल मारि दे सब हैया देखी मारि के हैया तो देखी एक रति हम गेलियै बाड़ी कहलियै देखिए जाइ छियै 7 टा के पानि देल छै कि नहि छै। हैया देखी फरो मारलकै गई न बाल वाली, गई न बाल वाली। देखी एक चोट बीचे आइ घर भेग तो मैं जे छै ने आगे मारि देखो देलकौ घर में जाके। गे। देखो ने हरकत है। तऽ हगि देलकै तऽ हमरा कहती। कथी कहियै? हगि देलकै तऽ की हेतै? पोछो हगि देलकै हन। हँ तऽ हमे पोछबै निपबै, हमे छियै कथी लए? छियै। तू मारली के दुनू परानी? किया नहि मारबै? तू मारे वाली के किया नहि? करे वाली है ना, मारे वाला घिसिया है मारे वाला ना नहि। मारे वाला। तो चलो ना दैया, गाँव में जने जाइ छी तने सब ओए, पहिले की ई कोनो धिया पुता छै जे घर में हरता घर में उतै ए बूढ़ भेलै आब हगै छै कि मुतै छै नहि जानै छै। एकरा टोटका करे पड़तौ। नहीं ये। बुझली ही सुन, माथा पर एकरा डिबिया दाही आ कही घर सुत बाहर मुत, घर सुत बाहर मुत, एकरा टोटका कर आ चल बांस के छिपा लगी पर एकरा मुताबै छी अरवा चाउर रे लऽ। कथी लए बदनाम करै छै रे? बिलाइ है देने है। देखियौ बिलाइ एते हगै। अच्छा, आने सुना ना। आदमी के हगल में बिलाइ के हगल में नहीं पता चलै। कोही फूट, कोही फूट जेतौ बिलाइ के। ए भात दाल तरकारी, भात दाल दुनू तो तरकारी घर से खा निकल जाओ लेने भैया। हेतै बिलाइ। कथी कतऽ दुनू जेबै? बुढ़ा बुढ़िया घर से निकल कतऽ जेबै? बर्तन कतऽ पर माल वाला जेबै? घर में दुनू ओते पर हगी है मुती हगै है मुती। हगतै। देखो किया हगतै? हगतै। किया हगतै? हगतै तऽ लऽ जाउ दलानी में। रे बौआ, दलानी में सुन ना, हमर बात सुन। बाप के घर। ना बिलाइ भात दाल गंगा। तरकारी खा लेने हेतै तऽ मनुखे जकाँ हेतै। हाँ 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 हाँ, सबसे बड़का तऽ बिलाइ तू सुना छौ। ना। की भेलै तोरा दोस्त? डर कथी कहै छै? तोही झाड़ा फिर देने हमन हेक देने आबऽ ना तऽ हमे हाँ तऽ पोछ कऽ फेकू। कहि हगबै। पोछ कऽ फेकू। घर में कने में चलल मनसुखा। जमीन मोल तू लेना नूरा छै। लगे तऽ। कने के मोल लेना। भेलै बात आखिर भेलै कि हम समझ देखि नहि केहन के मारलकै अरे मुँह पर हमर घिसिया बाबू घिसिया के केहन घर पर मारलकै, खींचम खींच घर पर एक निकाल। मिनट बोले दही लगे काकी, की भेलै मंगला? अरे हमर बाबू देखै छियै एते गो भऽ गेलै, बूढ़ भऽ गेलै आ तब जाके बिछौना पर हगै छै, बिछौना पर मुतै छै, अखन घर में हेग देलकै। बूढ़ भेलै कहतै बाप। एक मिनट, एक मिनट काकी, सुन लो भाई, देखी बूढ़ बिदरा आदमी है तऽ अवस्था देखै छी, बाप हो केहनो अब बिस्तर पर भए गेलै तऽ की करबै? है तऽ आइ के एक दिन के थोड़ी है, सब दिन के आइ ना बूढ़ भेलै हन, जवाने से ही हगे मुते है। भरि गाँव में बुढ़वा सब छै, ई एगो बूढ़ नहि छै। घर हगना के बेटा एहन अपने बोल लड़का जाइ लड़का छै। चल जाइ छै खेत में आ कहबो नहि करब। देखू हिनकरे जनमल है ई। तऽ जनमल छै हिनकरे तऽ ना के जनमल छै? एने उएह बुढ़वा के ना जनमल छै। आइ उएह जनमेलकै हन, हमहूँ चारि गो जन्मा के रखने छी। रह तोहर हाल गति। तऽ पहिले जी की पहले दाँत? पहिले जी के दाँत। हाँ, हमरा आ पोछ सवाल गो, जवाब तू दिअ। ही पोछ। हाँ, तू ही पोछ। पोछ। हाले पोछ। अगला के हन नूरा लगा। पोछ। नूरा लगा। पोछ। नूरा लग तू घर जाओ से नूरा लग। हाँ, हम लग नूरा लग रोड पर से। बाप रे, कल को समझाबे बुझाबे नहीं छी। लोग के पहिरा मन सुखा, अरे या ना हमे पोछबै, लोग के पोछ देतौ? केते गन है देखै छी पेट खराब। धान लेबही तो है, घर दुआर भोग भी तो है आ पोछा जेतौ मन सुखा। तू पोछ दही ना। देखा देबौ लोगों के, देखत के जेना हम सहय लगतो ना। हाँ। ते दिना देखिए जगह ककरा हम दै छी। काकी जो काका के पहले पंछुआ करवा। मारलकै निमन के ओहि गोहे पर घिसिया। अच्छा। घिसिया। जो ना कल पर लो जाए कल पर। धो दे। अरे जो डबरा में लो जाए, डबरा में नहा दे काका आई के अभी मारि कतऽ के। जेतै? पहिले साफ कर, मुंह साफ कर देतै। नहि जाइ छै, पहिले एकरा सफा करबै, सब घर सफा करबै, चल। जो। आ कतऽ चल ले आ, पहिले साफ कर। उ के सफा करतै? किया नहि करबू? सफा के करतै? तू करबू, तोर छिया छै तऽ तू हाँ करबू। तऽ ओकरा जे छै पहिले सफा आइए जाइ करतै, लहते घर बात सफा। सबके बजला से ई भौजी, की मतलब? धान लेतै ई सफा करतै उ। नूरी एक बार जाओ ना। ना धान के काका लऽ धुआ के कऽ लागे। नाच करै। चलो तऽ चलो जाइ छै, लए छै पोखरि लए कऽ जाइ छै, हमनी सब धोइ देबै, लहा देबै। कहूँ चलो। बूढ़ हेबै तऽ एना हेतौ। हेबे करतै। तोरा से नीके रहू, तोरा से नीके रहू। तू के मारै छी? मारै छी के? घर मुँह तऽ चलो। घर हागना। जो ना डबरा में चलिए कनी- ना, पुतोह ये तऽ तब बुझत कहै, नहीं हमर पुतोह एहन ये तऽ। हाय। अरे बैठब कथी? जा ना तऽ तू की मुँह तकै छी? नूरा ले आ जा कऽ, जा कऽ रगड़ि दोगे, जा जा ने। भौजी एक मिनट, हमरा बात के अहाँ सबके बुरा लागत। जब तू छोटा छलियै तऽ एनाहिते तोरा गुहमुत माय बाप करैत हेतौ, हम तऽ नहि देखलियै, एना तू देखने हेबी। आई तऽ माय बाप न करतै? सबके माय बाप आँय? करै छै, है ना? कि बेटा कितना पुतहु बुझै जेतै छै। गुम मत करे ला करबी ही नहि। अरे तोरा बाप के अवस्था गिर गेलै तऽ के करतै रे? बेटे पुतहु के ना आब भरोसे रहे माय बाप कि और कोई बेटा है ओकरा से कही ना, चार गो बेटा है, एगो बेटा के लऽ दऽ। हाय, एक दिन हगाइ छै नुआ फटा में, एक दिन मुताइ छै। भौजी तब तऽ की बेटा करबै? पुतहु कऽ दै छै। हाँ। आय आई गबदी मारने रहै छै, भिनसर के चाय पिए ला चौक पर जाइ छै, पहिले ओकरा प्रभुता छै। बुढ़वा आ के- गबदी मार के बिछौना पर मुति दैया, गबदी मार के घर में हेतै तब बुढ़वा की कथी करतै? बुढ़वा के हाँ? शुरुए से है जी है बहसल। जी अब छै की करबै? बहसल। अब तो छूटे वाला तो है नहीं, मरला के बाद ही छूटते। बौआ जकरा घरमे माय बाप नहि, जकरा घरमे सास ससुर नहि, ओ घर घर नहि। बौआ, माय बापके सेवा कर। अहूँ कहै छी सास ससुरके सेवा करू। हमरा नहि सिखबो। ओ बरकत हैत। बौआ, ओ तऽ पराया घरके औरत है, ओकरा तऽ कुछ कहना से बेहतर हेतै कि तोरे से कहियो। तू बेटा छी, माय बापके अगर तकलीफ होइ है तऽ की भऽ गेलै अगर तू ही अगर गुह मुत कऽ देबही तऽ? से बात तऽ ठीके कहै छी। हाँ? लोग नाम लेतो भाई। बाल बच्चा जब माय बाप के जांग पर हेक दे तो वो पोछते ने, वो साफ कर देने। हाँ। कहाँ जांग काट के फेंक दे, तेनाहिते माय बाप जे हेक मुँह देते तऽ बाल बच्चा के फर्ज है करतव्य नाम है। लेतो, कहते कि ठीक है। मंगला माय बाप के सेवा करे है, बाप के ठीक सेवा है, करे कोई है। बात नहीं, नहीं कोई साफ कर दे तो हम ही बाप हम के आयल साफ छलियै कर एहि दै छी। दुआरे कि ठेकेदार के कल काम दिया तऽ काल्हि से काम पर चले के छौ, बुझलियै कि नहि? अब कते दिन घर में अभी बैठल हमर माय माय बाबू गेलै जे कत्ता रहि गेलै, नहि रहि गेलै से छोड़ना। नहि जाने। अरे तू छी घर में तऽ के करते? अच्छा, तोर ठीक कन्या है, हम नहि करतौ। साफ कऽ दै छी। हम चलै छियै कऽ दोस्त। दै छियै साफ, रुक ना रे। अच्छा, हम बैठल छियौ। बुढ़िया के बचैले माय गे माय। देखिए तऽ, देखिए तऽ, ई पूरा है के घिना देने है, कते गन्हाइ है, बाप रे बाप। आब की करिए? केहनो तऽ माता पिता छै ने? आँय, माता पिता के सेवा करना बेटा पुतोह के फर्ज है। हम जे हेक देतो होबे बच्चा में तऽ हमरो तऽ एनाहिते ना फेकैत होतै? आँय? एकदम सही। बस। हाँ दोस्त। की करबी, केहनो छै तऽ माय बाप छै ने। एकदम आँय? सही बात। माय बाप हेक देतै, मुइ देतै तऽ बेटा के फर्ज छै जे साफ केनाइ, ओकरा साफ सुथरा केनाइ, सेवा केनाइ। एकदम सही भले बात। हमर बहुत दोसर घर के छै, लेकिन हमर माय बाप छै, हम ओकर जन्मल छियै। तऽ बाबू चलि एल? हँ। कक्को चलि एलै, काकियो चलि एलै। माय, देखी, बाबू जे हेक देलकै सबटा गु हम साफ कऽ देलियौ आ जाइ छै गनौरा पर फेंक दै लए। हम अपने फेंक देबै। कैला? तोर बेटा तोरा अभी जिंदा मोन छौ। भभक लगै बेटा छौ। थोड़ी मरि गेल छौ जे अभी जिंदा छौ ने, पुतहु ने ओहन भऽ गेलै, बेटा थोड़ी ओहन छै? आँय? की रे बेटा जी? जब माय बाप बाल बच्चा के जे है 9 महीना कोख में रखै छै, पालै छै, पोसै छै, पढ़बै छै, लिखबै छै, शादी बियाह करै छै, तऽ बालो बच्चा के फर्ज बन छै कि माय बाप बूढ़ होए ना तऽ ओकरा बढ़िया से सेवा सत्कार जा करी। सरमन कुमार, आइ तोरा के एहन दिमाग खोलि देलको? माय, की करबै? जेहन देर से दोस्त सही, रहै लेकिन ना, दिमाग खुलि तऽ गेलै। ओहने कतऽ दिमाग चलि गेलै? खुलै है। ठीक है, जाइ छै माय, फेंक जो देले। फेंक दिहे, हाथ गोर धोइ लिहे। आ कहलियै कि बाबू के टोटको करवा दिहे, डिबिया लऽ कऽ घर सुत बाहर मुत। एकरा दलाने दवाइ में होइ छै, दवाइ। टोटका होइ छै। अच्छा, जे हेतै ने कहै छियै? से कए देबै। घर सुत बाहर मुत, माथा पर डिबिया लऽ कऽ आ तब बाँस के छिप्पी पर लऽ जेतऽ, तब पर ओहि पर तोरा मुता देतऽ, बाँस के छिप्पी छोड़ि कऽ भागि जेतऽ गाँव। मरतै नहि बुढ़बा, खसतै तऽ हगतै तऽ हगतै, हमही मुततै तऽ हमही करबै। अच्छा ठीक है, हम जाइ छै गनौरा पर जो फेंक। हाथ गोर धोइ जाओ। लिअ। खाना पीना खा, आराम कर, ओकरा से मुँह नहि लगैहा। कहलहुँ की? चल मनसुखा, चल। कहलहुँ की, हमरा दलाने पर बिछौना कऽ दिअ। तोरा ऐसे कहलियै ने, चल दलाने में बैठक कहै छै, बैठक बैठक। देखऽ तऽ भरि कऽ हग हग कते माछी लगै छै, भरि कऽ चुगलै, चौड़ा फेकै लए गेलै। अच्छा। हम पुतोहु- जानि जानि कऽ नहि हगै छियै, नींदेमे आँखि बंद बुझलियै रहै छै, तोरा मुता दै छै। तोरा दिशा मैदान करैके सो नहि रहै छै, नहि जानै छै। देख, अनका बेटीके हम पोसना पालना जन्मेने नहि ने रहियै, दर्द हेतै? हँ। बेटेके ने जन्मेने रहियै, पोसना पालने रहियै। हँ, हँ। तऽ आइ कुछो केलकै बेटा, आइ श्रवण कुमार जकाँ गु लए कऽ गेलो ने फेकै लए, हैं? बेटा हो। कोइ ने कोइ दिमाग खोलि देलकै ने ओकरो। हँ हँ। हैं, भरि हाथ लगियो गेल छलै, कहले जो हाथ धोइ दे। तो ऐसे घरमे नहि सुतब, बुझल? आब कनिया बहुरी अछि, ओकरो भभक लगै छै। अनका बेटीके की करबो? तोरा दलानमे एकटा चौकी दै छ, ताना बिछौना लगा दै छ, आ एकटा कठौत दए देबो, छाउर धए देबै, ओहिमे झाड़ा फिरियौ आ मुतियौ, हम फेंक देबै भोरे। गै, तू नहि मरिहे गै, तू मरि जेबा तऽ हम तऽ कहै छियै तोरा आगूमे हमर कखनी मृत्यु भए जाय, जाबै संताप सबसँ मरि जायब, हम चलि जायब। हम कोइ नहि मरि जेबो, तू नहि मरि। ले चलो, चलो दलान चलो, घरमे नहि रहत ओकरा। घरमे खाइ पियै छै, भभक लगै छै।